मैं हाँ बौआ। देखी ना चाचा जी के केना ताना मारि रहल है आ केना नाचि रहल है। रे जे हो छै केना अपना सबके देख के की करी बौआ अखन ओकर सबके दिन नीक छै ताहि दुआरे कूदै फानै छै की करबही अपना सबके दिन जे अधला छै ने गरीबी चलि रहल छै तें से ओते ताना मारै छै एक दिन एक दिन भगवान अपनो सबके देखतै बुझलही ने? नानी गाँव में नहीं देलको मुर्गा मछली बना के खाए ले मामी भगा देलको धक्का मार के देख जी मैं देख जी केना को आय आय बोले दह खाली तरुआ छान छान कर रखने रहले हाँ। त आगू में सुन भैया तू जे एते तकलीफ में छ तऽ हमरा देखल नहि जाइ है हमरा रहल नहि जाइ है करेजा हमर फाटि रहल है भैया हम तऽ कहै छा कि घर दुआर जमीन जथा छोड़ि दऽ आ जा स्टेशन पर तंबू गाड़ि के रही है ओते पर कटोरा लऽ के भीख मंगी है एकर जते मुआवजा हत हम पैसा दऽ देब जा जा पूरा कोन हम छोड़े करियो जे मुना से हम अपना दिमाग से चलो खबरदार तू ई की बाज रहली हन मंगला रे तू की बाज रहली हन ई कतऽ जेतै भीख मांगे गोर लागै छी। अरे हमरा की गोर लागे छै तू सब अरे कनिको शरम होता तऽ डूब मारते आँय? गोर लागि अरे हमरा किया गोर लागे छै अरे तोहर हम हाल सुनलियै तोहर सबके ई हाल हम सुनि कऽ जे छै हमरा रहल नहि गेल बुआ गोर लगै छै आनी के रह बाबू मंगला ई की हम सुनि रहलियै हन रे आँय अरे तोर की पराया हो अरे भैया हो एक माय बाप के जन्मल छै आँय अरे आन बिरान से तू बदतर कर रहलियै तोहर तऽ बड़ भाई हो रे आँय अरे एगो राम आउ छलखिन दीदी, आ एगो बैठू, लक्ष्मण बैठू, छलखिन बैठू। जे राम लक्ष्मण छलखिन जतऽ जतऽ राम जाइ छलखिन ततऽ ततऽ लक्ष्मण जाइ छलै हन हर दुख में हर सुख में जे छै ओकर साथ देलकै आँय अपना भाभी के मायो से बढ़ि कऽ चरण हुनकर सेवा केलकै एतऽ तक कि नजर उठा के ऊपर नहि देखलकै आ ई तू कोन ई राम के जगह जे छै लक्ष्मण के जगह तू रावण पैदा लऽ लेलही बाबू के रे आँय बहिन तू केहन बात कहै छ अरे हम एकरा सबके कए बेर कहलियै कि कोनो चीज के दिक्कत हो तऽ हमरा कह लेकिन ई सब मानबे नहि करै है दिक्कत होइते तऽ तू और हम अखने सुनलियन तू कहै छी बाटी लऽ भीख मांगऽ ग तऽ कोन सा बड़का बात कहि देलियै, आँय? तू ई बात बोल रहल है तहन तऽ तू जरूर एकरा दुख दैत हेबी हमरा तऽ आँखि के कान के सुनल विश्वास नहि भेल लेकिन आइ आँखि के देखल जे छै विश्वास भेल आँय? ओ गे बुआ एतबे नहि एक दिन आ चाची तलुआ चललक ना आ जे जे हम लऽ लेलियै तलुआ हाथ में तऽ मानलक हमरा दुनू मिल हे के भगवान कहू तऽ आइए कनिया अहाँ केहन निदर्दी छियै आँय नहि संतान देने है कोखमे ताहिके मतलब की अहाँके ममता नहि जागैया आँय आइए केहन छियै एगो औरत छी औरतके एगो ममता होइ छै ओ ममता जे छै चंडालनी केहन बनि गेली आँय ओ की दोसर छै ओहो तऽ अहाँके बेटे लागत आँय हम माना केलिए ये तरुआ छानै छै बाद में खाब ई तऽ छानते खनी लेके नहीं खा गे लेलकी चचो मालक उंगला उंगला के आ लाइत लगे आ चचियो मालक लाइत लगे आ मैं बाबू कुछ बाज लगे तो मैं यो बाबू के मारलक कही बही तो तुम्हारे मरल के से नहीं के उंगला उंगला पिटल के तरुआ कर अरे अरे मंगला। मतबे ना की कह ई गल गेलाली चल के आ तू चल जा स्टेशन पर तंबू गाल के आ भीख मांगिया कतोला लोके अरे कत्ता जेबही कत्ता जेबही तू कियाकि माय बाबू के हर चीज पर तोरा सबके हक छ ना कि एकरे नहीं जलमेने छ सबके हक छ झली की जेतै कत्ता आय तू किया एते जे तू बजै छी तऽ लऽ जाहि तू अपना घरे रखी किया लऽ जेबै हम लऽ जाहि ना किया अपना लऽ घरे जेबै आँय? बड़ा हमरा लऽ नियम जायके रहतै दीवानी तऽ हम बने। जहिया समय हेतै लए जेबै लऽ तोरा जेबै। जैसा निदर्द नहि बनबै बुझलही कि नहि आँय हम नहि बुझै छलियौ मंगला तू एहन छै अरे तू हमर छोट भाय छै रे कते लार प्यार से जे छौ तोरा ई काम भाय काज करता जाइ छथिन ने आँय? आ हम सब खाइ पियै छी तऽ हुलकी मारे अबैत रहै छी। ओ ताहि के मे अहाँके हुलकी मारे आइ चलते कि अहाँ जे बड़का तलेबर छियै ने तऽ अहाँ हुनका दिन कटा देबै ताहि चलते अहाँके हुलकी कतऽ मारे छियै ये? अहाँ पैसा लऽ कऽ भागि गेलियै से अहाँ कनियो लाज शरम नहि होइए है के छी अहाँ है अहाँके लऽ लेलक हन 1000 रुपैआ पुछो तऽ 1000 रुपैआ लऽ कऽ कते दौड़ेलक हन हमर चप्पल खिया गेल अरे चप्पल खिया गेल पैसा ला अहाँके दौड़ेलक लऽ कऽ सएह कतौ से चोरा भागि कऽ देने रहियै अरे मानै छियै केकरा ने के चला दै छै मुसीबत पर आँय ओकरो मुसीबत छलै अहाँ चला देलियै भागि नहि ने गेल कतौ बेसी नहि बाजू कहियो पैसा देतै तऽ लाउ पैसा 1000 रुपैआ लऽ हमरा दौड़ा दौड़ा के चप्पल खिया गेल अरे ओकर स्थिति सएह से देख चला रहलियै देलियै। या कि कते खराब छै उ कतऽ से पैसा देत अहाँके आ लेबे घड़ी में नहीं ने लेबे के चाही हमहूँ तऽ सएह से चोरा के देने रहियै पैसा देखियो आइ अहूँ छी पैसा वाला लेकिन काल्हि होकर अहूँ के केकरो से बेगरता लागत तऽ अहूँ के जरूरी नहीं पैसा लागत देतै। हमरा बेगरता कहियो पैसा लाओ पैसा लाओ ला शरम नहीं है कनियो जे पैसा रखने छी अहाँ दौड़ा दौड़ा के हमरा पैर के चप्पल खिया देली आलू तऽ हमरा पैसा होत तऽ हम दऽ कहिया देबै पैसा होत तऽ हम कहने रही ने अहाँके से हमरा दऽ दे हम सएह से चोरा के पैसा देलियै हन अहाँके 1000 रुपैआ हम देब ना अहाँके कथी लए हल्ला करै छी हमरा तऽ देबऽ पड़तै जवाब की कहै छी की कहू कहली अहाँके कते पैसा यऽ 1000 रुपैआ है 1000 यऽ हाँ। ठीक छै हम अहाँके पैसा दऽ देब लाउ लिअ अहाँ 1000 रुपैआ ब्याजो चाही है ब्याज की दे पर्स टाइम के स्टाइल मारे छै हमर सुपुत रुपैआ लाओ जाइ छी हम अहाँ जैसा स्टाइले न मारे छियै ना कि मुंह के बोली तऽ नहि ने बदले छियै पैसा लेबै घड़ी अरे में मुंह में पैसा ले प्रेम लैया। बना के रखू तऽ एहन प्रेम घमंड से पर ले नहि लेलक पैसा बस अखन अरे गायब भऽ गेल जाओ पैसा लऽ अहाँके कऽ। मिल गेल ना जाओ हाँ जेबे ना करब हमरा पैसा मिल गेल तऽ अच्छा ठीक है जाओ जाओ वहाँ जाओ भौजी कनिया की कहै छै बुआ की सब पैसा लेने चले एहि दुआरे कि चाहल के कि बाबू अबल जैते धान रोपनी में पंजाब लेकिन पंजाबो नहीं कोई लो गेलै छात में कहलकै कि टोला बुते हेतै धान रोपल ताहि दुआरे ओ पैसो उठि गेलै आ कोनो कामो नहि भेलै पैसाके रे बौआ सब आ कोई ताहिके लए के छदा नहि पेलकै ओकरा तोहर बाबू की ओकरा नहि एते बुद्धि छै कि हमरा बाल बाल बच्चा परिवार छै लेकिन गरीबी जिंदगी जे कहै छै की करबही भगवान जकरा जएहमे दै छै तऽ उएहमे ओहो तऽ गुजारा करबाबै हो रे आ दुनियावला के किया दुनियावला तऽ ताना अरे दुनियाके तऽ छोड़ तऽ अपने खराब छै तऽ दुनियावला किया नहि ताना मारतै लेकिन मंगलाके हम एहन समझै नहि छलियै ई मंगला केहन निर्दर्दा भऽ गेलै कहू तऽ हमरा तऽ अपने आपके शरम होइए कि हमर छोट भाय होकऽ आँय बड़ भायके केहन संस्कार यऽ राम जकाँ आ छोटके लक्ष्मणके जगह रावण पैदा लऽ लेलकै हमरा बाबूके मंगला अरे तू केहन भऽ गेलै रे आँय केहन भऽ गेलै तीनू भाय बहिनके कते लाड़ प्यार से जे छै माय बाबू पोसलको पललको आ बाबू आ माय जब मरि गेलै तऽ की रिश्तामे दरार पड़ि गेलै रे कोनो बात एहन छलै तू मदते करती तोहर बड़ भाय छलै आँय कते तू निदर्द भऽ गेला मंगला अरे अपना स्वार्थ के लिए जे छै बड़ भाय भौजाइके बेइज्जत कऽ रहल है ई कनिको शोभा नहि दै बुझलियै कनिको नहि शोभा दै अरे ई बात से हमरा सासुरमे पता चलल पता है एतऽ तक कि हमरो बेइज्जत करत लोक कहत कि एँ भाय भौजाइ केहन छै एकर पटाइन नहि होइ छै भाय भौजाइमे कनिको ख्याल नहि होइ छौ से मंगला आँय आ यहाँ अरे अहूँ तऽ एक औरत छी आँय अपना दिल पर करेजा पर हाथ रख के बताइयो कि जेना बेइज्जत अहाँ केलियै हन ओकरा भगा देलियै हन अहाँके भगा देतै की है हम कथी करू दीदी हम तऽ अपना घमंडी में आन्हर हो गेल छलियै कि हमरा ऐसन धन निकमनी कोई नहीं है आ गरीब दुखिया से हम दोस्ती किया करू चुप तोरे चक्कर में हम सबटा एते अथी केलिए देखियौ। इहे हमरा कान फूकै छल बहिन वएह एना करू, ओना घमंडपन करू। के कारण वही घमंडी के कारण जे ताहि एक दिन दुआरे हम आदमी सब जे है बिछड़ जाइ छै बुझलियै एते अथी केलिए ताहि चलते भौजी जो आ दुनू हमरा भाय से गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दिअ भौजी भैया हमरा से गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दिअ हमरो पैर माफ कर दिया पकड़ै छी। दीदी हमरा सबसे बड़ा गलती हो गेल हे भगवान हम तऽ चाहै छी कि हमर भाय भौजाइ एहि तरह मिलल जुलल हमर नैहर रहै भैया हमरा माफ कऽ दे माफ कऽ दे भैया हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै हमरा माफ कर दिया दीदी झूनालाल बौआ की करबह जे होय के रहे है ना उस समय के पर छोड़ दह आब जे एकरा सबके एहसास हो गेलै। बड़की बाप कनिया रे, तते कसाई बनि गेल से ने के छोट भऽ गेल की करबह एना तऽ आनो आन के नहि कॉलेज छै तेना ही रे हमरा बेटा अपन भऽ गेल धन दौलत के कारण जे छै ने आदमी के आँखि अन्हरा जाइ छै ओ किछु सोचि नहि पाबै छै आ सबसे बड़ा छै कि जकरा गुरूर आ घमंडपन छै ने वएह घमंड पर रिश्तामे दरार पड़बाबै छै ताहि चलते एकर घमंड आइ टूटि गेलै बुझलियै आइके बाद जे छै एते घमंड भऽ गेल छलै से हमरा भाई के बेटा के खूब मारि मारै छलै भैया गलती तऽ करिए भऽ गेलै माफ तऽ कऽ दे हम माफ कऽ देथिन भाईजी हमरा सबके हम गरीब छलियै तें ने गरीब एते ने छलियै से एकरा हम पढ़ा नहि सकै छलियै खाइ छी से झकै छी खाइ लए तें चलते मंगला तोरो कहै छियौ कि केकरो गरीब के केकरो गरीब के मजाक नहि उड़ाबी अरे समय के कोई अथी छै समय आइ एतै आ काल्हि जेतै भऽ सकै छै आइ ओ गरीब छै काल्हि ओकर बेटाके लायक कऽ एहन भऽ सकै छै कोई अफसर भऽ सकै छै आँय? आ तू ही सड़क पर भीख मांगबही ताहि चलते समय के अनुसार चल केकरो ताना नहि मार अरे गरीब छै तो महादेव अपन ओ भेजलखिन हन महादेव हुनका ओ लिख कऽ भेजलकै हन आ वएह महादेव चाहथिन तऽ तकदीरो मिटा कऽ बदलि सकै छै ताहि भैया चलते तऽ केकरो माफ ताना कऽ दे नहि मार। आ तऽ बड़ भाई छै माफ कऽ दे हमरा दीदी हमरा माफ कर दिया ई तऽ हमर बेटा लेके नहीं छुनल माफ कर दिया हमरा हे भगवान हे भगवती हम जे सोचि कऽ आयल छलियै हमरा कलेजाके ठण्डक पहुँचल हमर भाय भौजाइ मिल गेल बस इएह चाहै छलियै आओर एहि तरह परिवार मिलल रहए हमर।